सबहक YouTube channel new Maithili Hangama subscribe करू बेल में जाके क्लिक करू। ओहो, यो त मेरो नेपाल मधेसकै मान्छे जस्तो लागिरहेको छ। हाँ हाँ, हमर घर भेलै मतलब से। ल, हमर नाम दिनेश श्रेष्ठ, लहान घर भेल हमर। ए, हमर घर मतलब से बड़र कथा, हमर नाम दीपेश कुमार हमर यादव भेल। राजेश हीरो, राज विराज घर छै हमर। मगर अहाँ सब एना की करै लिए? हम तऽ सामान किने आयल रहली लहान के। ए, लेलियै सामान? हाँ, लऽ लेलियै। अहाँके की करै आयल छी? एना घूम फिर फिल्म देखलियै, अब घर जाइ छी। हेलो, मैं आ रही हूँ, आ रही हूँ सेठ जी। क्यों बात करे, खानो खा के आ रही हूँ, बाटों में रस्तों में हूँ। क्यों माथो खालियो मारो, आ रही हूँ, आ रही हूँ। मारो पर्स कटे गिर गयो, मैं बर्बाद हो गयो भाया। अरे भाया, मारो पर्स गिर गया रे, मैं लुट गया रे भाया। रे भाया, मारो पर्स गिर गया रे, कटे गिर गयो, खोजू मैं कोनी कुल कुल ले लिया रे, मारो पर्स गिर गया भाया, मैं बर्बाद हो गया भाया, मैं बर्बाद हो गया रे। रे कोई आई रे भाइयों, रुक जाओ, रुक जाओ, मैं बर्बाद हो गया भाइयों। भाइयों, मारो पर्स गिर गयो, अटी बटी कटी गिर गयो, मैं हम नहीं देखे। नहीं देखा, नहीं देखा। भाइयों, मारो पर्स गिर गयो भाइयों, हम नहीं देखे। मैं लुट गयो भाइयों। अरे नहीं देखे, हट, हट, जाने दीजिए हम लोग को। भाइयों, मैंने शंकु ला गया, मैं अरे चेक जाने करो दीजिए, हम चोर भाइयों। हैं, हम चोर हैं। मैं बर्बाद हो जाऊं भाइयों, भाइयों, मैंने चेक कर लिया हम चोर हैं, हम लोग चोर हैं। भाइयों, क्यों बात कर रहे चेक चेक करते हैं। अरे भाया, मैं लुट गया रे भाया, मैंने थप्पड़ मार दिया रे भाया। अरे भाया कट्टे रे, मैं बर्बाद हो गया। मैं जाऊं पुलिस को बुलाऊं? ओ पुलिस, ओ पुलिस कट्टे रे, मैं बर्बाद हो गया रे। पुलिस, पुलिस कट्टे, ओ पुलिस, ओ पुलिस दौड़ा रे भाया, मारो पर्स गिर गयो, मैं बर्बाद हो गया, मैं लुट गया रे भाया। ए, रुक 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 रुक, उ जे छलो पैसा गने वाला, हाँ। वएह भरि सक अपनो के चोर बनेने छलो ने, वएह छियै की? ले, चल तऽ। ए भाई, तखन जे रोड पे पर्स गिरल लाग तू भागली गिरल रहे, मुंशी जे बाप बाप करते भागले, ए पर्स में कथी छियै? देखिए भाई साहब, रास्ता में माल बहुत के गिरे छै, बहुत के भेटे छै, बुझली ने? अच्छा। एहि दुआरे किचिर बिचिर नहि कर। अच्छा। चिलम लगा के छो, ठंडा दिमाग से बात कर। अच्छा। बुझली ने? हमरा पैसा चाही, पैसा देबी तऽ माल लए जो। छटा सिक्का छै, जहिना देबी तहिना दे, पैसा दे, लए जो। ठीक है, ठीक है, सोना सोना सिक्का। के सिक्का कते छियै। पड़तै आइ ओकर दाम? काल्हि कतेक सिक्का भेटै छै? नहि तऽ दे, दे, सब रख। कते पड़तै एकर? एकटा के 30,000। 30,000 नहि देबो। तऽ कत देबी? 20,000 में देबी? 20,000 में? हाँ? ले ला। हैं? जा देबी ला, साला। दूटा ला। ले ला, ज्यादा बात नहीं कर, ला, जल्दी दूटा निकल। सिक्का। और कत सिक्का अरे नहीं की पड़तौ? देखै छी, रस्ते के माल सस्ते में छौ, पैसा तऽ ले ने, ले ने, टका गिनियो ने, राखि ले, मुंशी पुलिस ले ले गेल छै। चोरी में घुसली, हम बचपन से ला, चोरी ला, ला। करते आबै छियै, हे ले, केना ले। बात करै ए, छियै? हमरो हे दे दे। की देखै ला, छी? ले, भीतर ला, हमरो जल्दी दे ला। दे, रास्ता के हमरो माल दे दे। सस्ता में छै। दे, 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 दे। दे, नीक से दे, ला ना। दे, दे। ए, नीक से। हे, चोरी नीके केने से। सिखने? एकरा गजा नहि पियाबै छै? ए, पियै पियै छै छै, भांग मात्रे खाइ छै। भांग मात्रे खाइ छै। घुस अपना अपना घर जो, ले, जो। सामान सामान कुछो ले, नहीं किनबी। नीक से जाय। ए भाग, मुंशी ले, पुलिस जो, लगा जो, छै, भाग जो। न। ए ओ भैया, तू तऽ काल्हि आबै वाला रहे, सामान तामान किनली कि की कहियो भैया, एगो बहुत बड़का बात बोलो, 20,000 टका में सोना भेटलो, देखी। डुप्लीकेट छौ की? ए, ओरिजिनल छी, डुप्लीकेट छै। चेक करेलही? फोन कर ने, या तऽ चल ने चेक करा के आबै छियै, परिवार खातिर बनेबै गहना तहना। नंबर छौ सोनार के, तऽ फोन करके बुझी। रह रह, हम फोन करके बुझै छियै। ए ले, तऽ हम की करबै? राख, चेक करा के हमरा बुझिए ले, हम जाइ छियौ। ले जो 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 जो। बाउ रे बाउ, जुलुम हो गेलै। की भेलै भैया को? तोरी तऽ सोना नहि छियौ, चेक करेलियै एक बेर नहि, तीन चारि खेबी तऽ रंगा मे रंग चढ़ाल। गो एगो नीक से चेक करेली? हाँ रे, तीन चारि खेबी चेक 40,000 करेलियै। टका लागल छै गो, नीक से चेक करा एक बार, फोन करके बुझिए, एगो सोना छियै, एगो नीक से चेक करेली, ई सोना नहि छियै एगो। हम तऽ बर्बाद भए गेलियै गो भैया, 40,000 रुपैआके सोना किनलियै, ओ डुप्लीकेट देलकै गो। हम तऽ पूरे बर्बाद भए गेलियै, सामान किनै लए गेलियै, ओहो नहि लए सकलियै, कतऽ के नहि रहलियै। हमर अनुरोध यऽ अहाँ सबसे चाहे देश विदेश कहीं भी कतहु अहाँसभ छियै, कोनो सामान किनै छियै, कतहु दोकानमे किछो लै छियै, सोचि समझिके सामान कीनू, वरना अहाँके हाल हमरे नाहित हैत। 40,000 रुपैआके सोना किनलियै, ओहो डुप्लीकेट पड़ि गेलै। हमर सब अहाँके अनुरोध यऽ जे कतहु भी कोनो चीज किनै छियै, सोचि समझिके कीनू। अहाँके यही कहैत हम विदा लै छी। धन्यवाद।